की बढ़िया से इलाज कऽ रहलै डॉक्टर सब? की कहिए रे, कते हम सब की कहै छै, देखै छै थान अथी पर की कहै छै, घेराव उराव के लिए तब ऑपरेशन करै छै। मतलब एकटा ऑपरेशन के लेल अहाँके घेराव करऽ पड़ल तब जाके जे छै से अहाँके एकटा जे छै से ऑपरेशन भेल। की बढ़िया से ऑपरेशन केलक डॉक्टर साहब? से तऽ हम नहिए कहि सकै छी, हम भीतर से अच्छा, एकटा बात कहियौ, एतऽ जे छै से जे आदमी एतै इलाज करबाबऽ के लेल ओकरा हॉस्पिटल के घेराव करऽ पड़तै तखन जाके इलाज करतै? हम तऽ देखै छियै सुनल है ऑपरेशन आब कहै छै दवाई दवाई वगैरह सब एतऽ दवाई भेटैए? प्राइवेटो से चले है, सरकारियो चले है। दवाई जे छै से अहाँके बाहरो से कीनऽ पड़ैए। अहाँ जे छै से जतऽ एतऽ के सांसद जे छै जकरा वोट दै छै ओकरा से पूछै नहि छियै कि अहाँके शहरके एहन व्यवस्था किया? अच्छा, मिलबे नहि करै है दवाई, इसमें दवाइए नहि उपलब्ध है। एम्स मे दवाई नहि भेटै छै। सरकार जी के तरफ से जे एतेक फंड अबै छै ओ कतऽ जाइ छै? अच्छा, उपलब्ध है नहि है। उपलब्ध नहि छै। एतऽ जे छै से मरीज के समुचित व्यवस्था नहि अछि। मरीज के जे छै से सुतैके व्यवस्था है, मच्छरके व्यवस्था। मरीज के जे छै से अपना अपन इलाज करबाबऽ के लेल धरना पर बैसऽ पड़ै छै तब जाकर जे छै से एहि लोक के नहि लगल मच्छर, मच्छर ओहिमे पड़ै छै। बेचारा ई सब जे नाली वगैरह सब एहि छै ई सब सब तरह के गंदा के तरह छै ने मच्छर, गंदा मच्छर, गंदा हॉस्पिटल में एहने गंदा रहक चाही। बाथरूम वगैरह गंदा तऽ दुनिया के ऊपर दुनिया के गंदा है। बाथरूम वगैरह साफ छै? बाथरूम बेकार है, बेकार है, खतम है। कोई नहीं जाए बाथरूम में। तऽ मतलब एतऽ लोग इलाज करबाबऽ लए अबै छै कि बीमारी खरीदऽ लए अबै छै? कोई नहीं जाए बाथरूम में, कोई नहीं जाए। बीमारी मतलब गरीब के देखावा ला कोई गरीब के लोग जे छै सिर्फ गरीब लग नेता सब एहि दुआरे आयत कि अपन जे छै से वोट खाली हुनका दऽ दियौ, वोट जे छै से खाली हुनका दऽ दियौ। ठीक छै, ओकर बाद वोट वोट दऽ देलाक बाद कोई अहाँके पूछऽ के लेल नहि आयत। गरीब के बच्चा के कोई देख ओकर बाद अपन इलाज करबाबऽ के लेल अहाँके धरना पर बैसऽ पड़ैया। धरना पर नहि बैसतै तऽ मरि जेतै। जे धरना पर नहि बैसतै मरि जेतै। तैयो जकरा बताउ हिनकर चाची के भतीजा के जे छै से एकटा जे छै से चकरी टूटि गेलै ठेहुना के, ओकर इलाज करबाबे के लेल हिनका धरना पर बैसऽ पड़लै। एतेक अन्याय किया? ई हमरा सबके खून पानि